विषहाराक कथा। कद्रू नामक स्त्रीसँ कश्यप मुनिकेँ 1000 सर्प सन्तान भेलनि। ओ सम्पूर्ण संसारमे पसरि गेल। ओ सभ बड़ उत्पाती छल। लोक सभकेँ डसय लागल। लोक अनधुन मरय लागल। ई देखि ब्रह्मा चिन्तित भेलाह जे यदि साँप एना करत तऽ हमर सृष्टिए समाप्त भऽ जायत। ब्रह्मा कश्यप मुनिकेँ एकरासँ प्राण बचेबाक उपाय करय कहलखिन। कश्यप मुनि साँपक विष झाड़बाक मंत्र बनौलनि। ओ मनसँ तपस्या कय विषहाराक सृष्टि केलनि, तैं ओ मनसा देवी कहौलनि। किछु पैघ भेलापर ओ महादेव लग कैलाश चलि गेली। ओतय बहुत तपस्या केलापर महादेव प्रसन्न भऽ हुनका ज्ञान आ मंत्र देलखिन आ पुष्कर क्षेत्र जा कऽ तपस्या करबाक सुझाव देलखिन। ओतय 3 युग धरि श्रीकृष्णक तपस्या केलापर ओ सिद्ध भऽ गेली। एतय ओ सिद्धयोगिनी कहौलनि। एखन तक हुनकर विवाह नहि भेल छलनि। तपस्यासँ हुनकर देह सुखा कऽ जीर्ण भऽ गेल तऽ हुनकर नाम जरत्कारु पड़ि गेल। तखन हुनका जरत्कारुए नामक बूढ़ तपस्वी ब्राह्मणसँ विवाह भेलनि। ताहिसँ हुनका आस्तिक नामक पुत्र भेलनि। राजा जनमेजय प्रसिद्ध सर्प यज्ञमे अनेक सर्प मरल, किन्तु सभ साँपकेँ आस्तिक मुनि अपन प्रभावसँ बचा लेलखिन। अखाढ़क संक्रान्तिसँ नागपंचमी धरि विषहाराक पूजा पसीझक पात पर होइत अछि। विषहारा पूजा केलासँ लोकके धन-धान्यक वृद्धि होइत छै आ साँपक डर नहि रहैत छै। 12 नामसँ विषहरि विख्यात छथि: जगतगौरी, मनसा, जरत्कारु, वैष्णवी, सिद्धयोगिनी, नागेश्वरी, शैवी, जरत्कारु प्रिया, नाग, भगिनी, आस्तिक माता, विषहारा आ महाज्ञानयुक्ता। ई 12 नाम लैत रहलासँ लोककेँ अपना आ ओकर सन्तानकेँ साँप डसबाक भय नहि रहि जाइत छै। ई 12 नाम पढ़लासँ साँप भागि जाइत छै।